समय और साबुन के अलावा और कोनो चीज हाथ से पिछड़ जाइ छै तऽ ओ छै आम के बिया और आम के आठी। रौ बहि, तोरा कहिया से एतेक ज्ञान भऽ गेलो रौ? जहिया से आम के सीजन शुरू भेलैये, आम में और हमरा में की समानता छै से पता छौ? आम फलक राजा आ तू मालक घर के राजा। अगर आम फलक राजा छै तऽ रानी के छै फेर? रे बहरे करिया रे, ई राजा रानी के चक्कर में सबटा कलकतिया आम झाड़ि लेलको से देखली नहीं तो। दोसर कियो ने झाड़लक अहाँ के कलकतिया आम। तहन फेर कतऽ बिला गेलै? यह छोरा करिया सबटा आम तोड़ के ओकर बिया निकालि लेलकै। हाँ रो करिया, सार एतेक आम आमक जे छै से बिया की केलही रे? आमक आठी निकालि कऽ आ उछालि दै छलै आ कहै छलै हे कोयली हे कोयली हमर बियाह केन्नी। हमरा कियो कहलक कि वएह से पता चलतौ कि कोन गांव सासुर हेतौ, तऽ हम ओहि गांव जा कऽ तिलकोरक गाछ अपन रोपि पबितौं। वएह दुआरे ई भरि गाछक आम तोड़ि कऽ सासुर खोजो अभियान चला देलकै। तऽ सार ओतऽ एकोटा आठी सब भऽ जैतौ, पूरा गाछ के मसोमात बनबै के कोन काज रहौ रा? अरे ई जे आम सोहै छलै ने, वएह आम सड़ल निकलि जाइ छलै। सबटा आम सड़ल छलै, जे आम सोहै छलै वएह आम सड़ल निकलि जाइ छलै। पूरा गाछ के आम सड़ल छलै यार। किस्मते एकर मरल छै तऽ आम सड़ल भेटलै तऽ कोन बेजाय भेटलै? हे एना नहि कहियौ, अहीं के पुत्र अछि। सार जेना अपने मसोमात अछि तहिना कलकतिया गाछ के मसोमात कऽ देलकै, पूरा आम सुरैर लेलकै। आब हम बेलवार गांव के बरियाती ले हम आम बचा के रखने छलियै, आब हम की जवाब देबै शुभंकर बाबू के से कह। अरे सड़ल छलै ओनाहु पूरा गाछक आम। हाँ तऽ बेलवार वाला बरियाती सब सड़लो आम खा जाइ छै, ओकरा सबके कोनो फर्क पड़ै छै जे आम सड़ल छै या मांस बासी छै, सब खा जाइ छै ओहि गामक लोक सब। भाय कते दिन तऽ देखलियै मुँह पर पिलुआ टघरैत रहै छै, आम खाइत रहै छै लोक सब। हमरो मौसी के बियाह बेलवारे भेल छै, बरियाती में डोका तीमन के माउस देने रहे खाय लेल, कहलकै गरीब आदमी छै कतऽ से अनतै खस्सी। अरे तऽ डोका माउस के दै छै बरियाती में यार? हम बेलवार गांव के बरियाती ले हम आम बचा के रखने छलियै, आब हम की जवाब देबै शुभंकर बाबू के से कह। लीची से नहीं काज चलत आम के जगह। एरो बरियाती के लोग लीची देता है आम के जगह। जहन खस्सी के जगह डोका माउस खुआ देने रहिए त आम के जगह लीची किया नहीं, से नहीं बुझलिए हम बात। बात त इहो सही कह रहल ये, मुंह भले ही बकरी के गोंत जना छै मुदा बात सही कहलक है। मुंह पर नहीं जो पंडित जी कहलखिन है कि हमर किस्मत में बहुत पैसा लिखल छै। किस्मत से बैंक में कहिया ट्रांसफर हेतो से नहीं कहलखुन पंडित जी। रे करिकबा भैया, रे करिकबा भैया। की भेलो? करिया नाम अछि हमर, करिकबा करिकबा की केने रहै छै रे भरि दिन? करिया नहि होइ छै बाजल, करिया कुमार। काल्हि बजरंगबली मंदिर पर से चप्पल चोरा के आनि लेने रहिए तऽ ओ ढिल्ला भऽ रहल अइ, कतऽ जा कऽ बदलू, कोनो आइडिया? चोरेलहा चप्पल बदली होइ छै? पागल आदमी कहाँ के नहीं तन। ककर चप्पल चोरा लेली रौ? रामधारी ठाकुर के पोता कन्हैया के। किया? ओ काल्हि हम मालदा आम खाइत रहिए कलम में तऽ हाथ से छीन कऽ भागि गेल यार। हालांकि हम गुद्दा तऽ खाए लेने रहिए, खाली आठिए टा बचल रहे, तैयो बदला तऽ लेबे केलिए। से कोना? ई पियरका चप्पल ओ अपन चिन्ह नहीं लेतै? नहीं चिन्ह सकते। से कोना? ई चप्पल हम रंग के लाल कऽ देलियै, पहिले ई पियर रहे। फुल प्रूफ प्लान। लेकिन तू रंग कतऽ से आनल हीरो रंगै लेल? अरे भाई, कन्हैया भाईजी बड्ड गुटखा खाइ छथिन आ खिड़की दऽ कऽ थूक फेकैत रहै छथिन। कनी काल हुनके खिड़की के सामने राखि देलियै, लाल कऽ देलखिन पूरा थूकि कऽ चप्पल के। रे बहिन। एतेक छोट में एतेक दिमाग छै बता, गुटखा के खखार से चप्पल रंग देलकै बता। आब हम जा रहल छी, ओ बड़का बाबा के मालदह देखलियै गाछ में एगो। बड़का बाबा के गाछ वाला सबटा आम तू खा गेलही आ सौसे गाम में हल्ला छै कि बानर खा गेलै जे छै से। बड़का बाबा के नहीं न कहबही तहन एगो बात कहबो। नहीं कहबे, बता ना, बता ना, नहीं कहबे। अरे हम ही बानर वाला मुखड़ा पहिर कऽ बड़का बाबा के मालदह सबटा झाड़ि देने रहियै। आ भरि गांव में बहुत लोग के आम जे छै से बानर सब खा गेलैया। सब आब तोरे नाम लगेतौ, सबके सामने बाजि देलियै तऽ। गाम में कोनो बानर नहि छै, हमही बानर वाला मुखड़ा पहिर कऽ सभक मालदह आम झाड़ने फिरै छलियै। आ बानर सब रहे यार, हम अपन आँखि से देखने रहियै किछु बानर के 10 दिन पहिले। हम भालू वाला मुखड़ा पहिर कऽ बानर सबके डरा कऽ कहिया नहि भगा देलियै। राव बाय, बानर संगे धोखा, राव बाय। इंसान के इंसान धोखा दऽ दै छै से किछु नहि, आ ई बानर के धोखा दऽ देलकै तऽ जुलुम भऽ गेलै रौ। बानरे सबके धोखा देलकै ये ने। एगो नेता छै आलू यादव, ओ गे महीष के धोखा दऽ कऽ पूरा चारा बेच देने रहे। आब तू जे छै से बानर के सबके धोखा दऽ कऽ पूरा आम के खा गेलही। हमरा तऽ लगैया भरि देहत गाम में जतेक कांड होइ छै सब में एकरे हाथ रहते, कतौ ने कतौ एकर हाथ रहिते टा छै जे छै से। अरे नहि नहि, एतबो फुर्सत नहि रहैया हमरा लग। है छोटकिनमा सुन, खाली पेट में आम नहीं खइहे, दर्द करतो पेट में। खाली पेट कहाँ रहै छियै, भोरे से जे झाड़ने रहै छियै आम सब। आ आइ काल्हि देहेट गाम में भोज भात बेसी भऽ रहल छै। ऊपर से काल्हि छोटका बाबा के भोज में आम घटि गेल रहे जे छै से। घटतै नहीं आम। काल्हि हम एहि छोरा छोटका के देखलियै भरल बाल्टीन आम लऽ कऽ ओहि छोटका वाला मालक घर में खाइत रहे। हम भोज में कते नीक नून बाँटैत रही तऽ हमरा कहै छथि आम बाँट आम बाँट, तहन हम पूरा बाल्टिए लऽ जाकऽ मालक घर में जाकऽ खत्मे कऽ देलियै। खाली बाल्टी जाकऽ राखि देलियै अंगना में तऽ सबके लगलै बाँटि कऽ एलैया। एकटा बात समझ में नहीं आयल, एते घर सब खाली रहे, तू मालो के घर में किया गेलही खाय लेल आम उतारो? माला घर हम एहि दुआरे गेल रहियै, ओतऽ आम हम खेलियै भरि बाल्टी आ खोइचा आँठी सब माल जाल के खुआ देलियै सबूत मिटाबऽ दुआरे, फुल प्रूफ प्लान। रौ बाय, ई तऽ सातिर निकलि गेल यौ। खैर हम निकलै छियौ तहन बड़का बाबा के कलम। सुन ना, आम खेला के बाद आँठी हमरा दऽ दीहे। रौ करिया भैया, तू कतबो आँठी उछालि लेबे ने तैयो तोहर बियाह नहि हेतौ। तोरा केना ई सब बात पता रौ? ई बात जहन होइ छलै तहन तऽ तू एतऽ नहि छलिहे, तोरा केना पता चलौ ई बात सब रौ? खुफिया बात सब। अरे हम एतै छलियै कलकतिया गाछ पर बैसल आम टोभैत। सबटा आम के आंगुर भोगि भोगि कऽ चेक करै छियै ने। अच्छा, तू सबटा कलकतिया के आंगुर भोगि भोगि कऽ सड़ा देली है। हमहूँ कहै छियै जे आम सहलियै सबटा सड़ल किया छलैया यार, कोयली निकाले दुआरे सोहै छलियै कि सड़ल भेट जाइ छलै। हमहूँ कहलियै यार तू सड़ा देलियै ने रौ। हमहूँ कहलियै सार के एक संगे पूरा गाछ के आम केना सड़ि गेलै, पकड़ सार के एकरा। देखलियै पूरा गाम पूरा गाछक आम जे छै से इएह सड़ेने छलै। अहाँ हमरा कहै छलहुँ हेँ मसोमात कऽ देलही, ई तऽ पहिने से राड़ कऽ देने छलियै पूरा गाछ के आम के। पकड़ सार के एकरा। देखलियै आम चोरबै वाला सबके की हाल होइ छै। तऽ वीडियो नीक लागल है तऽ जल्दी से शेयर कऽ दियौ। अहाँ सब 1 लाख सब्सक्राइबर यूट्यूब पर अहाँ सब सपोर्ट करबै तऽ भऽ जेतै। 1 लाख सब्सक्राइबर कऽ दियौ ने यार। अहाँ सब एते दिन से सब्सक्राइब केने छी, एते दिन से कार्टून देख रहल छी, तैयो मतलब 1 लाख सब्सक्राइबर नहि पुरि रहल छै। 1 लाख सब्सक्राइबर कम से कम कऽ दियौ अहाँ सब प्लीज, हाथ जोड़ै छी। 85,000 87,000 पर अटकि गेल छै, बताउ। प्लीज 1 लाख सब्सक्राइबर अहाँ सब प्लीज कऽ दियौ।